पिछला किछु दिनसँ कोनो सोशल साइट खोलू तऽ खाली ओतबे न्यूज आबै छै जे जेनाकि एखन सभगोटाके बुझले हैत जे नोएडामे दूटा लड़कीके हत्या भऽ गेलनि हँ ससुरालमे। हम आत्महत्या नहि कहबै, हम हत्ये कहबै जे अगर ककरो बेवश कयल जाइ छै तऽ ओ आत्महत्या नहि होइ छै। ओहिमे से हम बहुत से वीडियो बनबै लेल हमरा कए दिनसँ मोन छलए, लेकिन कनि फुर्सतके अभावमे नहि बना पेलहुँ हँ, कनि लेट भऽ गेल हमरा, हम लेट छी। हम जे हुनका साउसके देखै छियनि जे जिला जज साउस छथिन, तऽ हमरा तऽ लागैए जे हुनका द्वारा आब हमरा इंस्टाग्राम छोड़ऽ पड़त। जहाँ कि हम खोलै छी तऽ हुनके वीडियो आबैए आ हुनकर जे बजनाइमे हम निर्लज्जता देखै छी, मतलब हम तऽ क्षुब्ध छी। एकटा होइ छै ने जे कोनो काज केलाके बादो लोकके कनि से मोनमे मलाल रहै छै, एकटा ग्लानि रहै छै जे हमरा से गलती भऽ गेलै, हम एते नहि सोचैत रही जे एकर परिणाम ई भऽ जेतै। हुनकर बात सुनलाके बाद एकदम लागै छै जे ओ हुनकर साजिश छलैया आओर हुनकर ई से ओ जे हुनकर मुकाम छलनि से ओ हासिल कऽ लेलथि। लेकिन हुनका अपना मोने लागै छनि जे हम तऽ बड़का काज केलहुँ हँ जे दूटा बेटाके दुनू बेटाके घर उजाड़िके से ओ बैसल छथि। हम कनि साउस परमे लिखै छी तऽ किछु गोटाके लागै छनि 1-2% लोकके जे बेसी देने छथिन, लेकिन नहि, 100% अगर कतहु कोनो महिला सङ्गे होइ छै तऽ ओहिमे साउसके हाथ रहै छै। आइ अगर साउस समझदार रहितथिन तऽ जकर अमानत छलैए, हमरा एकेटा अछि हुनकासँ ई प्रश्न जे जकर अमानत छलैए अहाँ लौटा देतियै, अहाँके ई फूसि फटक दुनिआँ नहि सुनत जे जान चलि गेलै आ गमलामे नहि पानि देलक आ पूजा पाठ नहि करै छलै, प्लेट उठा कऽ नहि रखै छलै, ई अहाँके ई से चलैवला काज नहि यऽ। अहाँ कतेक मतलब नीच औरत छी से अहाँ अपने मुँहसँ कहि रहल छी जे अहाँ कतेक नीचतावला काज केलहुँ हँ जे ककरो बेटी छलै हँ तऽ बेटी चलि गेलैए। अहाँ एकटा महिला छलहुँ हन, अहाँ हर दौरसँ गुजरल छलहुँ हन, तऽ अहाँके सोचबाक चाही। अहाँके एकटा पुतहु 6 साल बाद से तलाक लऽ लेने छलै हँ, तकर बादो अहाँके आँखि नहि खुजल, तऽ मतलब अहाँके की कही, अहाँ लेल तऽ किछु कहै लेल अछि एहन एहन औरत सब। तऽ आओर दोसर तरफ ओतबे तामस हमरा लड़कीके माता पिता पर मे उठल। जखन हुनका कहलकनि तऽ हुनका समाजके बिना चिन्ता केने, समाज की कहत, समाज अहाँके की कहत, समाज अहाँके कहबे टा करत। हर एक स्थितिमे समाज कहै छै। मानि कऽ चलू जे किनको संतान नहि भेलै तऽ बाँझ कहत, बेटी भेलै तऽ अगर बेटा नहि भेलै तऽ निपुत्र कहत, अगर अगबे बेटा भेलै तऽ बड्ड गौरव होइ छै से कहत। समाज कोनो स्थितिमे अहाँके कहबे करत। अगर अहाँके निर्णय समाज लैए, जे अहाँ घरके निर्णय समाज लैए, नीक बेजाय समाज तय करैए, तखन तऽ ई घटना हेबे करत। तऽ बिना समाजके चिन्ता केने कि हँ हमर संतान केना यऽ, ओ बच्चा कोनो हाउसवाइफ नहि छलै, कोनो ई नहि छलै कि पढ़ल लिखल नहि छलै, कि देखैमे दब छलै। एकेटा बात भऽ जाइ छै जे अखन ओ लड़की अगर अपने मोने आबि गेल रहितै ने आ एकटा वीडियो बना कऽ ओ दैतै ने जे हमरा माय बाप सपोर्ट नहि केलक, हम अपने चलि एलहुँ हँ, तऽ फेर हम अहाँ ओहि लड़कीके एक्सेप्ट नहि करितियै। सच्चाइ ई छै, जान जायके पाछू एके गो मकसद छै जे ओकरा एक्सेप्ट केओ नहि करितै। जे माय बाप जन्म देलकै तकर नहि बात बुझलकै। सासुरमे ककरा नहि कनि मनि होइ छै, कनि मनि आ बहुतमे बहुत अन्तर होइ छै। जखन सिचुएशन एको रत्ती देखियै तऽ सबसँ पहिले हम हर एक माता पितासँ गुजारिश करै छी जे एखनो बहुत रास लड़की घुटि घुटि कऽ जी रहल छथि। ओ तऽ चलि गेलखिन, एखन 3टा लड़कीके, एकटा पटनामे आ 2टा नोएडामे घटना ताजा अछि। ओ सब तऽ चलि गेलखिन, लेकिन बाद बाकी जे एखन फँसल छथिन हुनका लेल हम अपन सन्देश देब जे नहि, ओ माता पिताके सँ कहबनि जे अहाँ सबसँ पहिले आनि लियौ। आब ओ तलाक लेल जेतै कि रिश्ता तोड़ल जेतै, कोनो भी चीजमे कनि समय देल जाइ छै ने तऽ ओकर कोनो रास्ता निकलैके चांस रहै छै जे ओहो पार्टी कनि दिन सोचै छै, बुझै छै, फेर कनि मनिके बाद भऽ जाइ छै। तऽ भऽ जाइ छै, ककरो नहि इच्छा रहै छै। तलाक अक्सर लड़किए लै छै, किएकि हमरा नहि देखलियै कि लड़का ज्यादातर कमे, मतलब बहुत कमे लड़का परेशान रहै छै, किएकि लड़काके बहुत रास्ता रहै छै। रास्ता लड़काके लड़की की रोकतै? एको रत्ती एम्हर ओम्हर भेल तऽ ओ कनि नहि बुझऽ देलक, बाहर रहै छै। लड़कीके कनि बेसी एहिमे रहै छै। जिन्दगी तऽ एकेटा लोकके रहै छै। तऽ हम ई हुनका माता पितासँ कहबनि जे समाज की कहत, तऽ आइ तऽ अहीँटाके समाजमे केओ बुझितै जे रिश्ता नहि टिकलै, नहि रहलै। आइ अहाँके से देश दुनिआँमे अहाँके न्यूज चलि रहल अछि, आज तक पर हाइलाइट भऽ गेल, भऽ रहल अछि, हर एक सोशल साइट पर हाइलाइट भऽ गेल, भऽ रहल अछि। आओर बेटी सनक बेटी अहाँके चलि गेल, ओ बेटी तऽ घुरिके नहि आयत। तऽ एहन एहन साउस लेल की कही, मतलब शब्द नहि अछि हमरा जे महिला भऽ कऽ एहन एहन घिनौनावला हरकत करै छथिन। एके गो सीधा बात, अगर ककरो बेटी अहाँके नहि पसन्द अछि, अहाँके घरमे एडजस्ट नहि ओ कऽ सकै छै, तऽ ओकरा अहाँ कहियो हम नहि राखब। आओर माय बाप ई शब्द आब नहि बाजू, एडजस्ट कर, एडजस्ट कर। हमसभके लिए अहाँके समय किछु आओर रहए, एखनके समय किछु आओर छै। अहाँके समयमे कोनो दोसर विकल्प नहि रहए। अहाँ अगर से चलिए जैतियै नैहर तऽ ओतहु रहनाइ ओतेक आसान नहि छलै, किएकि अहाँ पएर पर नहि खड़ा छलियै। तऽ दिक्कत छलै लोकके, लोक सोचै छलै कि नहि, कतहु तऽ कहुना ने कहुना कष्ट हेबे करतै, तऽ चलऽ भाय। आओर एखुनका समय अलग छै। अहाँ बेटीके आनिके, जिनकर बेटी पएर पर नहि ठाढ़ अइ, तऽ अहाँ कऽ सकै छियै। अगर जन्म देनाइ टा नहि एकटा से लोकके अधिकार छै, ओकर जीवन भरि जान बचेनाइ सेहो एकटा माता पिताके अधिकार छै। आओर हमसभ बदनाम छी जे महिला जे माय नैहरसँ कोचिंग करै छै, माय नैहरसँ ट्यूशन करै छै, आ ओकर बाद एहन एहन घटना होइ छै। तऽ किया नहि करतै कोचिंग, किया नहि देतै अहाँके से ट्यूशन? कियाकि ककरो संतान ओतेक फालतू नहि छै जे केओ बलि चढ़ा देतै। जतऽ लागैए बच्चाके ट्यूशन दैके काज छै, सासुरमे कोचिंग दैके काज छै, एकदम दियौ। जहन नैहरके सपोर्ट रहै छै ने, तऽ तखन हठे से सासुरवलाके ओते हिम्मत नहि होइ छै। जखन नैहरवला कमजोर रहै छै, तखन ओकरो सबके बेसी से ताकत भऽ जाइ छै। ओहि दिन ओ लड़की, बहुत रास वीडियो देखलहुँ हन जे ओ 3 बजे पार्लर जाइ छै आ रातिमे ओकर मौत भऽ जाइ छै। ओ कहै छै एकटा हमरा एहन से अहाँसँ सर्विस दिअ जे रिलैक्स होइ हम। तऽ अगर ओकरा मरैके रहितै तऽ ओ पार्लर किया जैतै? ओ रिलैक्स किया होइतै? बहुत तरहके बात छै, कतेक बाजब, बहुत लम्बा वीडियो भऽ जायत। लेकिन घुमा फिरा कऽ एहिमे एहन एहन पतिके की कहबनि जे मतलब हुनका अपन जीवन तऽ नर्क कैये लेलथि, लेकिन जे लड़का नीक छथिन हुनको पर ई गाज खसै छै ने। करै छै एकटा गाज तऽ खसै छै जे आइ काल्हिके लड़का एहन सब तऽ नहि एहने छै। ताहि दुआरे लड़का सबके ई समझबाक चाही, हमर पत्नी गलत अइ कि हमर माय गलत अइ। आ ककरो जीवनके से केओ ठीका नहि लऽ सकैए, लैके अधिकार नहि छै, ककरो मारैके अधिकार नहि छै। ओ कोना चलतै से अहाँ ओकर चाभी अहाँ नहि लऽ सकै छी, कोना चलतै। हँ, अहाँके नहि पसन्द अइ, आब तऽ भऽ गेल छै रूज, अहाँके नहि पसन्द अछि तऽ अहाँ रिश्तासँ हटि जाउ। ककरो केओ जान पर घात केनाइ मतलब सबसँ पैघ पाप भेल। आओर लड़की सबके ई कहब जे नहि, अहाँ सब हिम्मतसँ काज लिअ आओर अपन बचावमे से जेना वएह लड़की, भाय हुनकर आर्मीमे छलनि, भायके डायरेक्ट कहितथिन। हमरा लागैए जे भाय तक नहि गेलै, ओ देशके लेल ओसभ कुर्बान दै लेल तैयार रहै छथिन, बहिन लेल पाछाँ नहि हटतथिन। बहिने छलऽ, अपन भाय बहिनके हथियार बनाउ आओर जेना होइए जे होइए अपन आत्मसुरक्षा केनाइ अहाँ सब सबके कर्तव्य छी। जान देनाइ कतहुसँ सोल्यूशन नहि छै जे जान दऽ देबै तऽ नहि जीव कऽ तखन अहाँ से जंग जीतू। एखन कोना हुनकर मुँह भऽ गेलनि जे एना करै छलै। आब तऽ एकटा आओर चरित्र पर तऽ आङुर उठिते छलै, एकटा नया रूल आओर भऽ गेलै जे नशा करै छलै, ड्रग्स लै छलै। मतलब की कही, जे व्यक्ति चलि गेलै दुनिआँसँ ओकरा बारेमे बजैमे एक रत्ती एतेक नहि भगवानके डर होइ छै जे हमहूँ एतऽसँ जायब तऽ ओ हमरा भगवान की कहतै। ओ जे साउस छथि, हमरा लागैए तऽ कतेक घरके तोड़ने हेथिन, कतेक केस हुनका लग आयल हेतै, घरके तोड़ने हेथिन। कतहु ने कतहु ओ अपन बचैके व्यवस्था कानून किछु ने किछु बना कऽ रखने हेथिन, ताहि दुआरे एतेक कॉन्फिडेंस लेवल हुनकर हाई छनि, हमरा किछु नहि हैत। लेकिन एतऽसँ केना ने किछु हैत, अहाँके हेबे टा करत। अगर एतऽसँ अहाँ बचि गेलहुँ तऽ ओतऽसँ अहाँके केओ नहि बचा सकैए। ताहि दुआरे से हमर बहुत साल पहिले हमर कविता छलए हन जे साउसके खानदान देख लियौ, ससुर भैंसुरके पाइ पर नहि जाउ। तऽ कतबो, आओर ई घटनाके एकटा मुख्य कारण इहो भेलैए जे बहुत बहुत सुखी सम्पन्न छलखिन, बहुत पाइवला छलखिन, तऽ भूलोसँ एहन काज नहि करू। कुटुमैती हमेशा समानतामे करू। जखने अपनासँ बहुत पैघ घरके अहाँ बेटीके दै छियै तऽ अहाँ बेटी नहि दै छियै, अहाँ एकटा नौकरानी दै छियै, नौकरानियोसँ बदतर दै छियै। तऽ हमेशा लेवलमे कुटुमैती करू। आओर ससुर ई हाकिम छै, भैंसुर ई हाकिम छै, आ साउस एते कमाइ छै, एहि सब पर मे नहि जाउ। मुख्य लड़काके देख लियौ, एकटा जीवन संगिनी ठीक रहतै तऽ जीवन सफले सफल रहतै। तऽ हमरा ओ कविता याद आबि गेल जकरा हम पोस्ट केलहुँ, तऽ अहाँसभ बहुत रास स्नेह देलियै। आओर हम कोनो भी चीज, कोनो कलमकारके कलम अहिना नहि उठै छै, बहुत रास पर सर्वे कयल रहै छै, बहुत रास पर तजुर्बा रहै छै। तऽ की कही जे एहन एहन साउस आओर ससुरके पतिके सबके एहिमे हाथ रहै छै। एकटा बात आओर एहिमे हमरा लागल जे हुनका देखबै केओ नहि, हुनका नहि केओ समाज हेतै, हुनका नहि लड़काके केओ दोस्त हेतै। तऽ एहन एहन लोकके ने केओ नहि रहै छै आगाँ पाछाँ, ओ आतंकवादी सब असगरे रहै छथिन। ताहि दुआरे एकटा बेटीके जान चलि गेलै, ओ पढ़ल लिखल पैर पर ठाढ़ बेटी, बहुत दुखके बात अछि। आ अखनो बहुत रास बेटी ई फँसल छथि एहिमे। तऽ माय बापसँ आग्रह निवेदन जे अपन बेटीके अपन अहाँ ठाढ़ हो, समाज की कहत एखनसँ ओ सोचनाइ छोड़ि दियौ। समाजके काजे टा छियै कहनाइ। अहाँके कोनो खुशी भेल तऽ जाकऽ अहाँ लुटाबियौ, समाज लेत। अहाँके दुखी भेल तऽ एना किया केलहुँ अहाँके? नहि तऽ समाजके हम जाइत जाइत एकेटा बात कहबनि जे समाजमे अगर कोनो बच्चा कमजोर, परिवार कमजोर छै आ बच्चा पढ़ैमे होशगर छै, तऽ आइ तक ककरो समाज कोनो बच्चाके बनेलखिन हन जे नहि, हमसभ समाज मिलके बच्चामे हुनर छै तऽ हम पढ़ा दै छियै? ओ पढ़बऽ पड़त अहीँके, अहाँके काबिलियत पर। बच्चा बनल तऽ बनल, नहि बनल तऽ बनल। अगर बनि गेल तऽ मिठाइ जाकऽ बाँटि दियौ, समाज अपन खायत, खुशी मनायत। आ नहि बनल, अहाँ जानसँ बेसी लगेलियै, खेत बेच कऽ लगेलियै, तऽ उएह समाज टांग घीचत, एँ गेलथि खेत बेचै लए, भेलनि ने? ताहि दुआरे ईसभ चिन्ता छोड़ि दियौ जे समाज की कहत नहि कहत। अपन सन्तानके सुरक्षा स्वयं करू। चलू, वीडियो बहुत लॉन्ग भऽ गेल आ बहुत हम आहत भेलहुँ। हम छटपटाइ छलहुँ, लेकिन हर पर डे हमरा वीडियो नहि बनायल होइए, तैँ कनि देरी भेल। तऽ हम जाइत जाइत इएह कहब जे लड़की सब अपना लेल अपने सशक्त बनू, अपन राह खुद बनाउ अपन। अहाँ सब आब आइ काल्हि अपना सब 2026 मे आबि गेलहुँ। जे 100 साल पहिले जे घटना होइ छलै, ओ घटना होइए, बहुत दुखके बात। अहाँ सब अपनो एहि लेल कनि सजग रहू आओर माता पिता सेहो सजग रहथि। आओर जे कहै छै कहऽ दियौ, सिखबै छै तऽ सिखबै छै, जतऽ जरूरत छै सिखेबे करबै। चलू, एखन एहि वीडियो से हम विदा लै छी। मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे, ताबत तक लेल सब गोटाके जय सियाराम, जय मिथिला धाम।